अहाँ सबके मिथिला हाटके पार्ट एकसँ लऽ कऽ पार्ट दूओ देखेलहुँ आओर ई आखिरी पार्ट अछि पार्ट तीन। तऽ इहो पार्ट मिथिला हाटके संग अहाँ सब देखू। चैनल पर नया छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लेब। और एकटा फास्ट फूड के व्यवस्था है बाहर में, समोसा वगैरह सबके। सॉरी, अंदर में की छै व्यवस्था, की छै? आ शादी के मैरिज हॉल छै। बहुत अच्छा है, व्यवस्था अच्छा लग रहा है अंदर। देखलिए ई जे छै से मैरिज हॉल छै, सामने जे यहाँ देखा रहल मैरिज हॉल छै। एहिठाम आगे फास्ट फूड के व्यवस्था छलैया और इएह सब छै। अखन और आगा अहाँ सबके देखायब। देखियौ पाछा रेलगाड़ी गेल, छोटका छोटका बच्चा आबै वाला घूमे। देखियौ ई बोटिंग छै पूरा, जिनका किनको में बोटिंग करबाक हुए बोटिंग कऽ सकै छी। अहीं सब बोटिंग करबै छियै? की केना चार्ज लै छियै? 100 रुपया आदमी। 100 रुपया आदमी। कते देर के लेल? 2 राउंड। 2 राउंड पूरा? पूरा तालाब के। अच्छा, 2 राउंड के लेल 100 रुपया पर आदमी के एठन चार्जेज अछि बोटिंग में। से माने सब बोटिंग में एके रेट छै कि अलग अलग? पैडिल में 50 रुपया आदमी। अच्छा, आई आज में बिना पैडिल वाला 100 रुपया। मोटर, मोटर वाला के। अच्छा, अथियो सब ड्रेसो सब पहिरबै छै कि नहि? पहिरबै छियै ने। कि हम अहाँ सबके देखा रहल छी, देखियौ एहि साइड से आयल अहाँ सबके शुरू केलहुँ हेँ सचार लगसँ और पूरा एहि तरहसँ एना कऽ अहाँके ई देखियौ सचार लगसँ शुरू केलहुँ और पूरा घुमेलहुँ हेँ, पूरा घुमेलहुँ हेँ। तऽ एहि तरहसँ अहाँके हम पूरा दर्शन करेलहुँ हेँ। और अखन जे छै से हम रेस्टोरेंट के सामने पहुँच गेल छी। चलू और आगा हम अहाँ सबके देखबै छी। और ई देखियौ ई बाग बगीचा देखै छियै, सुंदर सुंदर ई अहाँके बाग बगीचा छै, सुंदर सुंदर बाग बगीचा छै, देख सकै छी। हम अहाँ सबके पूरा मिथिला हाट के दर्शन करा रहल छी, एक एकटा चीज के। जे सब बाहर रहै छथिन ने, गाम से बाहर, तऽ हुनका सबके शौक होइ छनि जे एहिठाम आबी, देखी, घूमी फिरी। तऽ आबू जरूर, जखन गाँव अबै छी तऽ आउ जरूर एहिठाम, देखू, घूमू फिरू। लेकिन जे सब अखन बाहर छी जे और जे सब नहि आबि अखन नहि एलहुँ हेँ, हुनका सबके लेल हम ई एकदम सुन्दर सन वीडियो बना कऽ अहाँ सबके देखबै छी। और देखू और एक एकटा चीजके अहाँ सब एहिसँ अनुभव कऽ सकै छी और बुझि सकै छियै की छै नहि छै। ई जे बीच में तालाब है ने, बहुत सुंदर तालाब है, बहुत मेंटेन कऽ के राखल गेलै तालाब के। तालाब में एक रत्ती गंदगी नहीं छै, पूरा साफ छै तालाब। और तालाब के चारों तरफ ई पत्थर से एकर अथी कयल गेल छै, मतलब प्रोटेक्शन कयल गेल छै, ताकि ई बाउंड्री के, ई बाउंड्री पर कोनो झटका यानी कि पानि के जहन लहर अबै छै तऽ एहिमे नहि अबै। तऽ इएह सब छै बकायदा। और ई गोल गोल जे बनायल गेलै ने, सबठाम बैसै के लेल बनायल गेल छै और ओहिठाम बकायदा चेयर सब सेहो डालल गेल छै। तऽ आउ वीडियो में आगा देखबै छी। रूम्स के व्यवस्था अछि। बोलिए नितेश्वर जी। एखन चाइनीज जाना कौन है, बोलिए ना। नॉन वेज जाना है, क्या जाना है, क्या करें? चलिए ना। अरे यहाँ पे हम क्या करेंगे? घूमिए देखिए। हो गया अब 1 घंटा जा। और फूड कोर्ट में जे छै से ई जे छै से देख लियौ। तऽ हमसब आब एहि पर चलब, घास पर तऽ नहि चलि सकै छी लेकिन एहि पर चलब। चलू अखन अहाँ सबके मिथिला पेंटिंग, आब साँझ के समय भऽ चुकल छै तऽ मिथिला पेंटिंग सँ सुसज्जित जे सामान सब छै ताहिके चीज के देखबै छी अहाँ सबके। पेंटिंग सेहो एखन भऽ गेल छै आओर खास कऽ जे छै से मधुबनी पेंटिंगके एतेक बड़का स्कोप छै कि अपना इंडिया नहि बल्कि वर्ल्डमे मधुबनी पेंटिंग फेमस छै। तऽ एहि मिथिला हाट पर बातचीत करी, किछु एतऽके जे दुकानदार छथिन जे ई दोकान खोलने छथिन मिथिला पेंटिंगके मिथिला हाटमे, तऽ हिनकासँ किछु बातचीत करी। जी धन्यवाद। जी अपनेके शुभ नाम? मनीषा झा। मनीषा झा, अपनेके घर कतऽ छै? जी हमर गाम तऽ भेलै सुगौना चपाही। अच्छा। आ हमर सासुर सब अछि जे सरिसब पाही से 5 किलोमीटर दूर छै, रामपुर सनकोर्थ। अच्छा, सुगौना चपाही अहाँके नैहर भेल और सासुर जे सरिसोपाही रामपुर। तऽ सरिसोपाही घर छनि आओर सुगौना चपाही जे छै से अहाँके राजनगरमे पड़ै छै आओर सुगौना चपाही हिनकर नैहर छनि। लेकिन ई पेंटिंगके दोकान खोलने छथिन। तऽ अपने ई पेंटिंग बनबै छियै? जी, हमर हस्बैंड, हम आ हमर एकटा भाई साहब छथि, तीनू मिल कऽ बनबै छी। तीनू मिल कऽ ई पेंटिंग बनबै छी। तऽ ई पेंटिंग जे बना रहल छियै तऽ अपनेके एहिमे कते तक स्कोप बुझा रहल? जी, ई मिथिला हाटके एहिठाम खुजलैए तऽ आर्टिस्टके लेल एकटा बहुत भेटलैए। जेना पहिने हमर हस्बैंड बनबै छलथि घर पर बड़ बढ़िआँ, हमहूँ अपन घरमे से काज निकालि कऽ अपन शौकके हिसाबसँ बनबै छलहुँ, जे कि सिक्की क्राफ्टके आर्टिस्ट सेहो छी जे मिथिलाञ्चलके प्रसिद्ध अछि, तऽ से बनबै छलहुँ। लेकिन कोनो ई नहि भेटै छलए, अपन कोइ अपन मङ्गनीमे लेलक। ई ओ हाट खुजलै तऽ ई हमरा सबके लेल एकटा वरदान साबित भेल जे एहिठाम बहुत छथिन आ देखै छथिन आ देखथिन तऽ लेबे करथिन। तऽ ई नहि छै जे हरदम सेल होइ छै, लेकिन होइ छै। लेकिन होइ छै। जहाँ तक कि पहिले बनबै तऽ छलहुँ हेँ, लेकिन एकर जे छै से अहाँके स्कोप छलै नहि आओर खास कऽ नहि भेटै छलै। लेकिन ई मिथिला हाटके लऽ कऽ अहाँ सबके एकटा प्लेटफॉर्म भेट गेल अछि आओर प्लेटफॉर्मसँ जे छै से एतऽ अहाँके पेन्टिंग बना कऽ बिक्री करैके एकटा प्लेटफॉर्म अछि। हम जे छै से खास पेन्टिंग लैके लेल आदमी सब? हँ, अबै छथिन। जेना अहाँके भेल गाम रहै छथि, सेहो सब लेलथि। गामो घरके जे शौकीन छथि से लै छथिन। लेकिन अखन एक महीनासँ एकर सेल कनि डाउन छै, लेकिन एहन बात नहि छै, सेल होइ छै। खास कऽ बुझाइ जे गर्मीके मौसम छै, बाहरसँ आदमियोके एनाइ कम हेतै, ताहि दुआरे। आब गामके लोकल आदमी कते लऽ सकथिन? जी जी हँ, लेकिन सेल होइ छै, एहन बात। हँ, तऽ एहिठाम अहाँ जे छै से पेपरके संग की की बनबै छियै? जी, कपड़ा पर अछि, साड़ी पर, कांथा स्टिच एकटा सेहो अनलहुँ हँ, जाहिपर कैमरा अहाँ लगा सकै छियै हमर स्टॉल नंबर पर, जे बंगालके आर्ट छी। ई हमसब नहि बनेने छी। बंगालके आर्ट छियै, जेकरा हाथसँ कसीदा कांथा स्टिच। ई आर्ट के की नाम छै? कांथा स्टिच। कांथा स्टिच नाम छै एकर। हाथसँ कसीदा कयल छै जे अपना सब। तऽ एकटा सेहो अनलहुँ हँ जे बंगालके आर्ट छै, ओतुका कला अछि, लोकल कलाकार सब। तऽ ई एकटा आर्ट हमरा, हरेक चीजके आर्ट हमरा दुकानमे भेटत अहाँके। जी, देख सकै छियै जे एहिठाम एहि लाठी पर अहाँके मिथिला पेंटिंग कयल छै। अहाँ देख सकै छी, मिथिला पेंटिंग छै लाठी पर। आओर हम अहाँके देखायब कि अच्छा, ई जे पेंटिंग अपने लगेने छियै, ई तऽ मिथिला पेंटिंग छै नहि, फाइन आर्ट के बनबै छथिन। भाई साहब बनेने छथिन। तऽ अहाँ देख सकै छी जे बहुत सुन्दर ई फाइन आर्ट बनायल छै आओर खास कऽ बुझा रिवर छै, ओहिके अंदरमे जहाज चलि रहल छै, ऊपर घर सब छै, बहुत सुन्दर। आओर देख सकै छियै मिथिलाके परम्पराके अन्तर्गत जे छै से ई एकटा पाग छै, जे सम्मानके लेल ई पाग देल जाइ छै आओर ओहि पाग पर सेहो आब मिथिला पेंटिंग बनै छै। तऽ ई मिथिला पेंटिंग पाग पर बनल छै। आओर अहाँ देख सकै छियै जे मिथिला पेंटिंगके ट्रे बनल छै आओर बहुत सारा चीज जे छै से एतऽ अहाँ देख सकै छी, रङ्ग बिरङ्गके चीज छै। आओर जे छै से सिक्की आर्ट कहलखिन, देखै छियै ऊपरमे छै सिक्की आर्ट, जेकि सिक्की आर्ट मिथिलाके इहो एकटा बहुत महत्वपूर्ण चीज छै जे सिक्कीसँ बनायल जाइ छै। आओर ई छै सिक्की, देख सकै छियै कि ई सिक्की छै आओर एहि सिक्कीके अन्तर्गत जे छै से ई आर्ट बनै छै। जैसे कि ई देख सकै छियै ऊपरमे ई सिक्की आर्ट छै। तऽ देखियौ मिथिलाके सभटा चीज। आओर हमरा बुझाइ जे नीचाँमे छै से रङ्ग बिरङ्गके अचार सेहो छै, छहोरा, किशमिश, आ तकर बाद जे छै तिलौरी दनौरी सेहो देखाइमे दऽ रहल अछि। आमक फाड़ा, आहा, आमक फाड़ा, ओहो नवका जे छै से आमक फाड़ा छै। तऽ अहाँ देख सकै छी कि एहिठाम सभटा जे छै से उपलब्ध छै। तऽ आउ आओर आगाँ जे छै से अहाँके काउंटरसँ देखबै छी कि एतऽ मिथिला हाट पर रङ्ग बिरङ्गके चीज भेटै छै। बाद अपनेके और ई साँझ के समय के व्यू है, देखियो कतेक सुंदर। भैया, खींच खींच दै छी, खींच दै छी, कनि नाव के लेबऽ दिअ। अहाँ सबके देखा रहल हैत, एहिमे मोटर वाला पर छै 100 रुपया 2 राउंड और पैडल वाला के छै 50 रुपया 2 राउंड। तऽ अहाँ सबके जे नीक लागए ओ वोटिंग अहाँ कऽ सकै छी। तऽ केहन लागल अहाँ सबके ई मिथिला हाटके वीडियो कमेंट कऽ कऽ बता सकै छी। फेर मिलब अगिला वीडियोमे ताबे तक लेल जय मिथिला जय मैथिली।